टका जे छूट जेतै तऽ फेर भनर भनर करऽ लगतै। कोनो मुद्दा भेटऽके चाही एकेटा चीजके रहतै अथी एकेटा चीज। हाँ, खाली अगले घर बाहर गे कुछ कहने रही से ध्यान हो कि नहीं कि भूल गेली फिर? एकटा बात छोड़ के अहाँ दोसर किछु बजै छियै जे ध्यानमे नहि रहतै। तऽ कह तऽ कथी कहने रहियै? ये पाइ कतऽ से देतै? बस तोरा मने में हो कि कतऽ से देतै तऽ तू कभी केना हैं? अब जहाँ से दो वैसे तो हमरा नहीं माने मतलब है ऊ कभी तब ना। सरकार नहि हेतै देबे करत कि नहि देतै? कहिया आँय? देतै? आब एना माथ पर चढ़बै तऽ कतऽ से देतै? आ वहीँ के अहीं लग पाइ नहि रहत आ हम मौगिए छी आ हम कहब अहाँके पाइ हमरा हाय राम देबे करू देबे करू। हाँ, कतौ से कर्जा लऽ के देबू। देखियौ देबू। आ कर्जा जे कोइ नहि देलक तऽ कतऽ से देबै कहू ने? ओहन हम छेबो नहि छै कर्जा नहि छेबो देतौ। नहि छै। तोहर माय बाप के मतलब सबके कर्जा धार नहि होतौ बुझलही, तैं ककरो से लैतो होतौ तऽ नहि दैत होतौ। सब किछुमे जबरदस्ती किया करै छी अहाँ? दहेजके पाइ लऽ के की अमीर भऽ गेली से कहियौ ने? हँ, ओहिसँ नीक तोरा तऽ मन अहाँ हम छोड़ि कमाइ दियै? छोड़ऽ लए के कहियै? आँय? जहिया अहाँके जहिया ओकरा देबऽ के होतै तहिया अहाँके दऽ देत। हाँ तऽ नहि गछे के छलो तऽ माय बाप नहि गछती तू बुझली ना। अब गछने हो तऽ हम तऽ लेबे टा करबो आ फ्री के नहीं है दहेज के पैसा है बुझली कि नहीं। आ रुआब से हम मांगबे आ तोरा बाप के दै पड़तो बुझली ना। ये ना रुआब से मांगै छी जेना कमा के ओतऽ धऽ आयल रहियै तेना कमायले मांगै छी। संपत्ति है कम कमायलो से ज्यादा है बुझली कि नहीं। हमरा लगे तू फोन नहीं केली है बुझली कि नहीं? फोन तऽ करबे करै छी। कहिया केली है? कहिया केली गई? कहिया कहिया तू फोन केली? कहिया कभी फोन केली हैं? से दुइये दिन पर बात होइ छै एकेटा बात कते कहियै ओकरा? तोरा आइ भिनसरो में ने कहने रहियो जे भोरे उठलियै तऽ हम कहने छलै फोन करी। एकेटा बात तऽ हमहूँ कहै छियै एकेटा बात उमरो से माय हमर कहै छियै जे भऽ जेतै तऽ दऽ देबो भऽ जेतै तऽ दऽ देबो। आब हम की करू बीचमे? कहिया भऽ जेतै? 1.5 साल भऽ गेलो। उपायमे लागल छी दैये देत। अगर ओ पैसा देने रहते अगर हम कर्जा कतौ दऽ देने रहितियै तऽ ओकर 3 गुना भऽ गेल रहितै। एहनो कहि बजे कमा नहि सकै छी के ठंडा दिमाग से सोचियो ने। मतलब तोरा मन हमरा घून देने है कमाइ नहि छियै? से हम कहै छी कि घून देने आ कमा सकै छी। तोरा बापे के भरोसे छियौ कि तोर बाप रुपैआ देतै तबहे घर चलतै? उ तऽ रुपैआ दहेजक है। दहेजक छी तऽ अपना भरोसे रहू ने कमाओ खोटाओ ओकरा जहिया देबऽ कहतै दऽ देत अहाँके। देखियौ, तू हमर बहू छी तू ओकर छी हैं? जो ओकर पक्ष में छी हमर बहू भेला ने गे? पक्ष किया लेबै? तऽ माय बाप के जब तक छली कुमार छली तऽ माय के छलै बुझली। आब जे बियाह भेलो तऽ तू अब हमर घर वाली भेली हम जे जे कहबो से से करबी बुझली ना। अहाँके घर वाली भेली ताके बुझे के चाही ओकरा लेल तऽ ओहिना पराया भऽ गेली बियाह भेली तैये पराया भऽ गेली। हाँ तऽ फेर तऽ किया पछड़ै छै? जब फोन कलियो कर तऽ करही कही माय गे नेमान हमरा बड मार के मारे है दिन राति मारे है जे गछने छलही बाप गछने छले तऽ किया नहि देलको? अखन नहि छी नहि देत अखन। फेर कहे नहीं तू कतऽ देखे गेली कि नहीं है? कहै छी तऽ बुझबे करबै ने। सब हमरो पास रुपया है या कोई कहते तो कभी हमरा नहीं है। कोई आज तक देखल कि हमरा या टेट में रुपया है कि बैंक में रुपया है? हैं? बियाह शादी तऽ बड़ धूमधाम से केने रहो कतऽ से रुपया आनने रहो? तखने हम नाटक के लिए छल लेकिन कहाँ गेलो तोहर मामा उ करिकबा मामा जे छलू से कहलको कऽ लिअ नेमहान कऽ लिअ दऽ देत 10 दिन में तब हम हार दार के बियाह के लिए छल तऽ वएह दिन नहि तऽ नहि देलक दऽ देत ने सरकार नहि तऽ देबे करत। सरकार नहि है तऽ देबे करत। कहिया देतौ? कहिया गे? हमरा नहि शौक से तऽ हमरा नहि शौक कि बुलेट पर घूमी सोना के घड़ी पहरी सोना के अंगूठी पहरी दे तो तब ना। कमा के नहीं कह सकै छी। फिर कमा के नहीं कह सकै छी जबकि सबके देबे करै छी दहेज में। हाँ? दहेज तऽ खुशी के चीज छै अपना खुशी से देबे हाँ, तऽ लऽ लेबे के चाही। हमर जते दोस्त बहिन नहि छलै देतै ना तऽ नहि सबके बियाह भेलै सबके देने है। लाज नहि होइया हम गाँव घर घुमै छी तऽ हमरा लाज होत ना। तू घर से तऽ कतौ निकलले नहि निकलले नहि तू घर से कतौ। गे भाई, टंगरी तोड़ के बैठा दो बुझलही अपने तोड़ ले तो बाप हॉस्पिटल में जब तक जेबी ना तो कभी टांग टूट गेलै जे पैसा दियो इलाज करबै ला हमरा हेबे नहि ओहो बहन्ने कम से कम देतो ना। अपाहिज कऽ देबो मारैत मारैत बुझलही कि नहि? हमरा मारि देतै तखन कतऽ से देतै एगो पाइए नहि छै। हाँ तो मार खाए ला तोहर टेटाई हो दिन रात एनाहिते लगतो डोज कीर्तन भजन करबो ना अपने हार दार के तू जेबी अगे you R area जरा जो नहिरा चल जो आ कहिए माय के कि जब तक पैसा नहीं देबी अखन तब जेबै तऽ कहतै कि भात शादी भेलैया आ बियाह भेलैया आ केहन घरमे कह देलकै जे भागि के चलि एलै हम नहि जेबै मरि जेबै तो तोरा एहन के रखतो के तोरा एहन के रखू में हमरा हमरा के अथी दीवार लागल छै पिलुआ फड़ल छी हँ कि कोनो लूर के नहि छी हम। बजबे बजबे पाइ लेने छी तऽ देबे करतै। एतऽ एते गिजर करै छी, देखिए ने, बुढ़ारीमे तोरा नहि मुँह पर सड़ेलियै तऽ हम मोन के हुरैर देबो, बुझली कि नहि? बुढ़ारी में अभी हम बूढ़ भऽ गेलियै हन, आँय? जुआने छै तऽ कोन पहाड़ तोड़ के लऽ अबै छै? हँ, जुआने छै तऽ देमे तऽ कोड़ी देखी, मुँह फूटल तऽ- छै कमाय ला खोटाय ला। एक तऽ मुँहो चले हो, बुझली कि नहि? हाय राम, दहेज के पाइ, दहेज के पाइ, आ ओहि दुआरे एते हमरा एक तऽ हमरा बाप के पिलुआ फड़तै, कोन ने कोन अगुआ से बात कऽ के तोरा से बियाह करा देलकौ। अते देतौ बुआ रे, बियाह कर न, गाड़ी देतौ, 3 लाख रुपया जे गछने हो सेहो देतौ, आ गछि के नहि देलकौ। बेटी देलकै से बड़का चीज नहि देलकै, पाइ देतै रुपैआ कागज के तऽ बड़ नीक। ई सुन्दरे लऽ के नहि होइ है, बुझली कि नहि? कुछ रुपैयो होइ है। अपना बाप के कमाई खाइ छी एक हाथे आ कहै छी दहेज वाला पाइ दुनू हाथे चटबै। फिर फ्री में मांगे छी? हँ। न, कमा के देने छी से मांगे छी। रुआब से। हाँ, कमा के देने छी। फेर कमौआ अते जे हमर बाप में खर्चा केलकै छल, पढ़ेलकै लिखलकै, दहेज मांगे वाला कतऽ से भीखे निकलतै के? दहेज मांगे वाला भीखे मांगे छी से बुझ रख। हाँ, मतलब सब संसार में जो दहेज ले भीख मांगे है। हाँ, तऽ तो भीख चल नहीं मांगे। हम भीखे मांगे छी। उपछा जे कोनो ककरो से पाइ मांगे छै, हाँ। बेटियो देतै या पाइयो देतै। हाँ, तो ओहन भीख हमरा बड़ नी, जानी कि नहीं? के? दहेज वाला जे रुपया दे तो भीखे बूझ। जेकरा देह में गुण लागल रहै छै ने, कोरी फेर कहू। कोरी फूटल रहै। किछु कपड़ा लत्ता सब छूटि गेल छलैया, सेहो दऽ देबै। यार तो पैसा मंगा दो तो अपन लहरा दे। जल गेलो साफ खत्म कऽ देबो, खत्म। मेजबान, की कऽ रहल छियै? कीर्तन भजन भऽ रहल छै। बाबू। ये बौआ, की भेलो गे? कथी ला कनै छै? ऐ, ऐ, दू चाचा के हमरा मार देने रहे ताहि से नीक एहन एहन से बियाह कऽ देला तो हमरा। रुपैआ लऽ लिअ, हाँ। रुपैआ नहि। ला ने, ला ने। ओकर सामान सब छै एहिमे, कपड़ा लत्ता माय देलकै। वएह देखी। के सलेश। हमरा तऽ मन खुश भेलौ कि रुपैआ लऽ के एलौ हन। एक में एक रुपैआ एकरा दऽ दै छी कमा है के। तऽ किया एली? हम कहने रही ना कि जब रुपैआ हो तभिए आयब, हैं? यानी रुपैआ नहि हेतै तऽ नहि आबि सकलहुँ? हँ। नहि। सरकार नहि छौ तऽ दौ ने। मेजबान, केहन बात बजै छी अहाँ? केहन बात बजै? आँय? अपना बेटी के लऽ जाओ। बुझियौ, अहाँ अपना बेटी के बियाहे नहि केली, बुझलियै कि नहि? बियाह नहि केलियै? हँ। हम बियाह केलियै? हम नहि छी अहाँके नेभार, लऽ जाओ। अरे, तऽ हम कहने छलहुँ ने अहाँके कि हमरा जखने रुपैआ हेतै मेहमान, हम अहाँके पाइ नहि राखब, जे गछने छी से हम देब। कहिया तक? सब दिन तऽ सएह कहै छियै। हमरा तऽ लगैए हम बुढ़ाइयो जेबै, बालो बच्चाके हम बियाह शादी कऽ देबै, तैयो कहबै दऽ देब, गछने छी दऽ देब। कहिया देबै? अगर पाइ नहि देब तऽ हमरा बेटीके मारि देबै अहाँ? मारिए देब। मारि देबै हँ अहाँ? यौ। अहाँके एते हिम्मत भऽ लऽ गेल? जाओ। कनि फेर ज्यादा ऊँचा आवाज नहि बजबै ए, हमरा लग। ऊँचा आवाज? हाँ, जमाए छी हमर, जमाइए जकाँ रहू। जमा जकाँ बुझलियै छेबे ने? छी, ओहन करबै तब जमा जकाँ, बुझलियै कि नहि? बाप लाउ रे पैसा। बाप। देखियौ इज्जत करै छी कि नहि। अच्छा, पाइ देब तऽ इज्जत करबै? हाँ। एकर मतलब छै जे ई पाइ हम दैयो देब अहाँके तऽ अहाँके जखन जखन पाइके जरूरत हैत, अहाँ हमरा बेटीके हाँ, मुँह तकलीफ हमरा देबै। कलर समझ आँय? लिअ। कलर गछल छेबे रुपया करी। तऽ देबे नहि करै छी। कलर छेबे करी अहाँ। अहाँ सन सन आदमी के एहि धरती पर रहऽ के अधिकार नहि छै। हाँ, अहाँ एहन सब झूठा के रहऽ के जो अधिकार एहिठाम है। रहब तऽ जेल में रहू अहाँ सब, बुझलियै ने? जेल में। कक्कर ओकाय दे के हमरा जेल में कऽ देत, आँय? जेल में धरेलन। ए। इएह उपदेश देला एलहुँ बाप? उपदेश अब तऽ आर डेगे ए, बकवास सुनू चलि ने, जे देखलहुँ हन व्यवस्था अहाँके, हम तऽ बुझै छलियै जे बड़ सुन्दर गै। आ तोरा कहैत नहि भेलौ? आँय, एको बेर कला जे एते दुख तकलीफ दैया? किया बाबू, सरकार लेलू तू? आँय? कह रोज फोन करै छी रोज। सुगर के गू देखेबो तऽ उ कहियो छोड़े वाला नहीं रहै छै, घर में ढुक के खेतो। चल। हँ हँ, जाउ जाउ। एहिठाम नहि तोरा लेकिन रहल। एना हमरा नहि राखू के छोड़े नहि। वाला छियौ, तोरा दादा से भेंट करा कर। हम तऽ पाइ लऽ कऽ आयल छलहुँ हँ, लेकिन जे देखलहुँ हँ ना, ए, पाइ आब के ढेरी। ए, जाबे अहाँके हम जेल नहि भेजब ने, हाँ। जा एहि रुपैआ हम, ई रुपैआ हम कोर्ट कचहरी में खर्चा करब, बुझलियै? लाउ रुपैआ। हट, आब हटो, नीक से, लाउ ना। हटो। ना बाबू, चल। ए, ई पाइ दे। ओ रुपैआ बहुते देख। पाइ देब। खर्चा ओ रुपैआ जेल में अथी करैत करैत भऽ जायत। केहन हाँ। केहन होइ छै अपना पत्नी पर हाथ उठेनाइ, ओकरा मारनाइ पीटनाइ, ए। दुख देनाइ? हाँ। से जखन केस हैत न आ जेल जायब तकरा बाद बहुते बुझब। देखले छी। चल। चल। चलो बाबू। बहुत केस देखले छी करै केस छी अहाँ। फौजदारी, बुझलियै कि नहि? जेल हमरा में भेट के नहि सड़ब, डेरा। जेल में सड़ब। अरे जा जा। चलू।